वीडियो वीडियो बना दंते फटाफट करो गाइस। थैंक यू बहुत बढ़िया। एडी सिंक भी देइचंती आउ टेप भी अछि एक्स्ट्रा टेप भी अछि गादिया पई हाथ भी देबे वाह वाह ब्यूटीफुल गाइस लिटरली देखो गाइस। हेलो गाइस आपण मन देख परछंती प्रेजेंट हम भीतर को जाउछु आरंभ हे जाइछु बाबा मु बाहर पड़लो भीतर को चलो जिबा 1 किलोमीटर बोल कहउचंती आ केमती ओ दृश्यटा भीतर आपण मन देखियो चलंतु प्रेजेंट हम जाउछु 1 किलोमीटर वेले चलो चल सेठी हम गाड़ी पार्किंग करे प्लेस बनाइछु देख परछंती तळको वाटरफॉल अछि चलो जिबा देख परछंती एइडा होछ हमरो तळको जिबा पे सीढ़ी बन बनैछन सरकार तरफ बहुत बढ़िया। चलो वाटरफॉल हम बरास देख परछंती एटी आर्टिफिशियल हाथी बनाइछि बहुत बढ़िया। चलो आगो को जी आगो गले आउरी बढ़िया चित्र माने आपण मन देखिबी एडी देखि दियंतु माने गोटे कोन जेटा मा गोटे दोर्सी पिला को चित्र बहुत बढ़िया अछि एडा आगो को जिया बोले हंस जोटा कि अच्छी देख परछंती सेठी खेलिया पई केते एक्टिविटी अछि रॉक क्लाइंबिंग एंड स्लाइडिंग एंड दोली भी अछि प्रेजेंट पळ आसी एडी की देख परछंती पछुको देखो गाइस लिटरली देखो एडी भी गुड सेट बनाइछि आउ सेडी भी गुड सेट बनाइछि देख परछंती तो आमे आसी जाइछु वाह वाह प्री ब्यूटीफुल गाइस लिटरली देखो गाइस सेडी देखो तोल को जाय तोल जाय जीवा पई बनाइछि बहुत बढ़िया मजा। चलो जीवा हेलो सुनु डाडी इतना मजा आ रहा है गाइस सतरे बहुत बढ़िया मजा लागो जेडी आसी ना आपण मानो देखि दियंतु से मंकी जे कि पडुचंती से अछि देखंतु जा पाखु जीवा आपण मानो देखि चलंतु भयंकर ब्यूटीफुल व्यू बाबा केनति लागुति को मस्त अछि गाइस देख परछंती एडु मंकी माने से पडुचंती कोन मंकी आज्ञा गोटे थैंक यू कहला मंकी आज्ञा तापर हम तळुक जीवा टिके गाइस सतरे देख परछंती हमर बाबा आगे का पळे जाय से फोटो में रेडी हे शूट करिया को आसंतु पूरा ब्यूटीफुल प्लस लिटरली गाइस आपण मानो जो देखिबी आपण के देखिथिबे कि नाही देखंतु माने गोटे जंगल भीतर हैंड वॉश भी रखुचंती हैंड वॉश भी पानी आसी नै ठीक चेक करबा गाइस पानी आसे डिसअपॉइंटमेंट गाइस सतरे पानी आस्ते बोले तो बट बनैचन तो बहुत बढ़िया आगो पानी आसी पारे देख पारछंती एइट्रु लोक मन जेमति कि व्यू करि पारिबे व्यू पॉइंट टाको सिटमा बोलीटा बननाइछि आपण मन देखि दियंतो वाटरफॉल टा केंति अछि ए सेठी हमर बाबा अछि तेले सुनो डाडी ए गोटे माटर दुइटा चढ़े बोली डागा गाइस सतरे हम भारतीय जिरांग किंतु चलंतु गाइस देखि आपण मन देखि दियंतो तेले सुनो डाडी बहुत बड़ा गाइस लिटरली एमिति व्यूटा लाइव रे मोर फर्स्ट टाइम एबे देखुछि एटा ए माने एडी आसीबाटा आ बहुत जगह देखछि किंतु एक्सप्लोर टा मके करनी क्या देख परछंती बाबा सपोर्ट करछंती सेट देखन गाइस वाटर किन जाउ देखन एटा का वाटरफॉल आ आपण मन का एटा झरना एक्चुअली बहुत बढ़िया अछि गाइस तमे भी आसा तरे विजिट करो बहुत बड़ा लोकेशन। धन्यवाद।